कते देर से हम भूखल छी, कते काम धंधा करऽ पड़ैया ई घरमे से हमरा किछु नहि फुराइया, माथ दुखाइत रहैया हर वक्त। हैं अखनी तक भूखले छी, 12 बजि गेलै। हैं हैं किछु खा लै छियै तबे कोनो काम करबै। माँ कनी उतार देना। गे की होइ छौ तोरा रे? उतार देना। देखै नहि छी खाइ छियै? हैं रेख नहि छौ, हम तोहर नौकर छियौ। उतार देना गे। फेरो कहै छियौ सुझै नहि छौ तोरा? खाइ छी अखनी, रख नीचामे। देखक हरा देलकै ने, हरा देलकै ने, हरा देलकै ने ई। हरा देलकै, हरा देलकै ने। हैं कोनो गजन रखली, कोनो गजन रखली, कोनो चीज के गजन रखली। हैं जब नहि सम्हरै छै तऽ जाइ छी कम कथी खरीद के। हैं कथी लए की करै जाइ छी? हैं कहता की करै जाइ छी पहिले बोलता? हैं उतार देला कहलियो नहि उतार देली। तो बढ़िया सरिया खाय में एक थारी हेबे करै छ। हैं एक कट्ठा तो खेबी। की भेल की भेल की भेलै की भेलै की भेलै रे? देखियौ तऽ गिरा देलकै ने। हैं गिरा हमरा हर समय तो सतवे में लगल रहै छै। अरे उठता। हैं हम खाइ छलियै, कहलकै से रखै लए, रख केना रखती हमे? कतऽ रहै? हैं आलू लए कऽ आबैत रही गिरा दे। हर समय खायमे, हर समय खायमे रहै छै, खायमे हर समय। हमरा मारू ने, मारू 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 हर समय खाइए मे रहै छै। मारू ने। जो जो तऽ जो तऽ माल के सानी लगा के, माल के सानिए लगेलक, फुटानी करने घुरल, हर समय हरान करे में रहै छै। एकरा गेला चाम तोड़ि देबऽ हम सब ना मर नहि जा भेल रे माय, जितना मरलक खाली कपार में भथाल रहै छल, मरि जेतक। माँ खाइयो लए नहि दै छै, हम मारबे करै छै। जाइ छी सानी लगे। की बोलै छी रे? नहि कुछो। तऽ कानै छी कि आँखिमे लोर किया छौ? खाय लए दै छलियै ने। खाइ लए देखबी हर समय तऽ खाइए खाइमे रहै छै। दही अखन तक कुटी दही है, हर समय तऽ खाइमे रहै छै। दही कुटी ई कानैत किया रहैये? किया कानै छै से हमे की जाने गेलियै? हैं कानै छै सुख से, कानै छै ओ सुख से कानै छै, कानैत रहै छै, बहाना लगबै छै कान के डर से, कान के डर से बहाना दही लगबै छै। ओना कुटी दही जन्म्या के तऽ गेल दुनिया से, मरि जेतक ओ इतना से नहि हेतियै। माइये साथ में किया ने चलि गेल? हँ कपार में भथाल रहत मिला आ एकोटा काम नहि भेलो तऽ चाम काटि लेबो, कुटी काटि कऽ तकर बाद जो ने खेत देखी गे। जाइ छी हमे आर सुतै लए। पानि आओर देबही? दए दै छियै। दए दै छियै, दए दै छियै करै छ। चाम तोड़ि देबऽ हम। हम नहि रहै छियै तऽ मौगीके हरान करैत रहै छ तू। मम्मी मरि गेलै, हम जहिया तऽ लक्ष्मी आयल मारबे करै। पानि दही जल्दी है, चलू ये चलू चलू तऽ अपना सब एको बेरा खाय लए नहि मांगली तऽ खायल खाल खाइ चलि ए देबै माटि बॉल खाइ लए। खाइते हर समय खाइते, जखन कहक तखन कहलक खाय लए दे, खाय लए दे। एको बेरा खाय से अथी मोने नहि भरै छै। भरि दिनमे हम 4 बेरा खाइ छियै आ ई खेतै 10 बेरा, हम खेबै 4 बेरा, ई खेतै 10 बेरा। आ, ले छिटा ले, गोबर उठा ले, गोबर गोबर धोबे में गोबर उठा। पहले गोबर उठाल, एते ढीला से उठेबी? देखबी देखबी अखन। हैया लिया, हैया लिया, लाठी लिया, लाठी लिया, मारिया लाठी देबो लिया, लाठी अखन। लिया। 1 घंटा से गोबर उठेते। जल्दी चल, जल्दी चल, खाय लए बनबै चल, एक घर ना बाहर घंटा चल, चल घर ना नौकर बाहर। छै कोई नौकर। चल घर ना बाहर त। हाँ चल जो हाथ धो ले, जो हाथ धो। चलू चलू स्नान चलू। हाँ चलू अपने काम करैत रह। चलू देखियौ तऽ अहाँ कते सुखा गेलियै हन। आँय कहियो तऽ खाइ आर नहि छियै? खाइ नहि छियै, है देखै नहि छियै, हेबे हेबे खा ले देलो। हे तू कतऽ से लेलियै? भावनी दस कि ना फेर खा लेलियै। कै बेरा खाइ छी रे? देख तऽ कतेक बाप रे सुखा गेलै हन। कोन काम करै छियै? खाइ भगाउ भगाउ एकरा, भगाउ तऽ भगाउ तऽ भगाउ, मारू बढ़िन झटका। हे बढ़िन से मारू तो मार मारू बढ़िन झटका। कतऽ भाग भाग, एहन बेटा से काम नहि, एहन बेटा से काम नहि। जो भाग। हे देखै छी पढ़े पढ़े देखै छी भाग जो भरिए देबो हमे। साल घर घुरि के लहक तऽ काटि देबो हम। भाग जन्मा के तऽ गेलो दुनिया से। जाते रहो जो भाग। हां जन्मा के तऽ गेलो दुनिया से। लौट के नहीं है जो मैं छैन को उमरे खइहा जेतना आइली काटि देबो। जो भाग देखी खड़ा देखै छी झाड़ू देखै छी तऽ गेला घर खोल जो निकल अंगना से निकल निकल जो भाग जल्दी जल्दी साफ। हां जल्दी घुरि के मारि देबै अइहा नहि कहियो घुरि के। सटा के छोड़ि दै छै, सटा के छोड़ि दै छै। कन्हु दुनू प्राणी बैसल रहलहुँ तऽ हुलसिना चलि आयल, हुलसिना चलि आयल। हैं भोजनो पर आफत कए देलक, बैठैयो पर आफत कए देलक। देबै जितना आब घुरि के चलि एलै तऽ फेरो आबै छै। नहि आब की होइतै, आब तऽ आजिके मारि लगल एहन कि कपारमे ओ हमरा बथल रहै। आबै तऽ मारिए देबै। नहि आब की हेतै, औजके मारि लागल तऽ ओ सब एर मुक्का मारबै, एर मुक्का मारबै। ठीके छै। खाय लए रे बौआ, घरमे तऽ नहि छै कुछो खाय लए, तऽ खेबै तऽ एक घंटा रुकबह तू। तऽ क्या दुआरमे चलि जेबै? तब क्या दुआर तऽ की करबै, हमरा तऽ खाय आर लए नहि छै घरमे, आ कोइ छेबो नहि केलै, परिवार तऽ कमे छियै से नहि तऽ पैसा लेबक 10 गो टका छै, 10 गो टका दिअ। बौआ तोरा माय बाप नहि छह? छोड़ा ने ओकरा बारेमे। किया? अच्छा खैर कोनो बात नहि, ककरो तऽ बेटा तऽ हेबे करबै। देखक परमात्मा। बौआ कुछो कीन के खाय लिह। अच्छा ठीक छै। ठीक छै जा। देख ई एक रत्ती के बच्चा, एकरो तऽ माय बाप होना चाही ने। जकरा नहि छै ओ कते देवी देवता पूजने घुरै छै, आ जकरा छै ओ हेबे भीख मांगे लए भेज देने छै। कह जकरा नहि छै भगवान ओकरा कते दिक्कत छै वएह जानैत हेतै। एतबा गोमे पढ़ना लिखना चाही से ओ भीख मांगै छै। हमरा रहल तऽ नहिए जाइए, कलेजा फाटऽ लगलै बच्चाके देखलहुँ तऽ। आँय देख खैर कोनो बात नहि। हे मालिक, हे प्रभु, हे बच्चाके रक्षा करिह। एतबा गोमे एकर माय बाप जे निकालि देलकै। खाय लए खाय लए एखन की देबो हम तोरा? खाय लए की देबो? क्या तू खैले नहि छह से? 3 दिन से भूखल। 3 दिन से भूखले छह? आइ मांगे मांगि के खाइ छह? हाँ कतऽ घर वाला तोहर? झरबा। झरबा के छियै रे? हाँ आँय अरे एगो बच्चा आयल हन, देखी ने केहन सुन्दर बच्चा छै, भीख मांगे छै, कहै छै हम खाय लए खाय लए दे हमरा। कतऽ झरबा घर छै? हाँ कानै छै। झरबा घर झरबा तऽ हमसब जानै छी, अपना जानै छी झरबा रे। हाँ बौआ बेटा कर छी रे, कतऽ बेटा छी बौआ रे? की नाम भेल तोरा पप्पा के? किया कानै छै? चुप कानै छै किया? चुप कानै छै किया तू? चुप। की नाम भेल तोहर पप्पा? की नाम भेल? किया कानै छै? की भेल तोरा? आँय की भेल? अरे पापा के नाम पूछी ने रे। की पापा के नाम भेलै बौआ? छोड़ा ना कर। आँय, किया छोड़बै के? की नाम भेलै? नाम गई तब ने बुझबै हम सब। चुप, काना ने तू। चल, तू की नाम पहिले भेलै? नाम बुझी ने पापा की नाम छियै रे, तब की ने। नाम भेलै से तू कह, नाम की भेलै? राजा राम। आँय? राजा राम। राजा राम। राजा राम मुखिया रे। राजा राम। हाँ। हे, ओकरा तऽ चिन्है छी, ओ तऽ दोस्त छियै रे। ओ तब ओकर बच्चा ये ओकरा बेटा तऽ एके गोरे छै। तब एना किया हो? हाँ, दोस्त छै तब एहि तरह के हाथ तोरा केने छौ? आँय? मारे जो बड़। मारै छै तोरा किया? देखी उमर देखी, आब हाथ में बाटी देखा देखी। केहन उमर देखा, ओकर कमी कम- देखा। आँय? आ मारै छै। चल तऽ देखी रे। हे, ओकरा छोड़बै केना के रे? छोड़े वाला दोस्त छियै बात रे, छै, ओ दोस्त छियै। ओकरा दलाल देखी रे बच्चा के हालत। ई हालत देखा ओकर, देखा करनी देखा ओकर, देखा चालि देखा की कए रहल छै। कमियो कोनो चीज के, चल दब 10 पेना ओते कमी पैसा छै, पकड़ के चल तब तऽ। देखते नाम चल तऽ, चल तऽ, चल चल छोड़ा चल तऽ। चल बौआ। किया? चल। आँय? मारते। के? नहीं मारते, हम सब हम संग सब देबै। छियै, मारते चल तोरा देखिए। नहीं किया मारते? चलो, हैं, चलो। चल, तोरा देखी, नहीं चल। मारते, चलो चलो तऽ। चल तऽ देखिए एकरा। हाँ। दिमाग एकर से सठिया गेलै हन ने। हम जे बड़ बुझै छियै। हाँ, चल तऽ। ए, बेटा, आठवा टका बोली आवाज नहि लेतै। राजा राम से, ए, यो ए, राजा राम। की बात छियै? राजा राम। बड़ा की बात छै रे, आब तऽ। चलो। आ मिते रहबा कि तू रहबा कि हमी रहबै? बैठो। बैठा बाबा। हाँ। बैठा, ई देखा रे बच्चा की हाल केने छल। ए, बलाय भए गेल हन। ई थोड़े बता छै। फेर फेर ए, फेर होश में रहो। लागि नहि सकै होश छौ। में बोलो। बच्चा के हाथ लगा सकै छौ। जकरा नहि रहै छै। हे, बच्चा के एखने देखबौ। बच्चा के एखने देखबौ। बच्चा के अगर ई बच्चा रहत तऽ हम नहि रहब घरमे, हम जाइ छी नैहर, हम जाइ छी, नहि आबै हम जाइ छी। जकरा के लग नहि आबलू हेबे करतै, ओकर घर नहि ए, छियै। जकरा नहि रहै छै ओ सात देवता पितर पूजना घुरे अरे जा, तू अपने अच्छा रखे जा, जमीन लिख दिया तू जा। लए जाइए। एकरा सबके मतलब नहि तू छै। किया नहि रखबह? हम नहि तोर रखबै। बेटा नहि चाहिए। ए, नहि, हमर बेटा नहि छियै। एना क्या बोलै छै? एना क्या बोलै छै? से नहि, हमर बेटा नहि छी। पहिले अहाँके कन्या बेटा मरि गेलै। जन्मे के तऽ गेलै दुनिया से। पहिले कन्या अहाँ मरि गेलै। एते रहबै जे हाथ बियाह के धरती बाद पर बेटा छोड़ि देतै बाहर। अहाँ देबै, अहाँ आदमी देबै। छै रे, मोहम्मद नहि मोहम्मद नहि की? देबै। नहि जन्मै हे। तें नहि बुझै छै। जन्मेबै ने तब बुझबै। चुपू ना, बहुत अरे बोलै जे जे छी। ई कहतो से से इहो करना। नहि, एकरा से बढ़िके दुनिया हमरा मन कोइ नहि, नहि, एकरा हम नहि, चारि पहिले होश बात में रहू ना, होश में रहू, होश में रहू, होश में रहू। बहुत बोलै छै। आइ दोस्त दोस्त सब बिसरि जेबा हम। नहि नहि, तोरा ई जे छै से भीख मंगा नजर में आबै छौ। देखऽ किया छै बच्चा के? की की हाल छै देख लह तऽ आँखि में लोर। नहीं आबेल तऽ किया अयलै? हाँ? केना तोरा बर्दाश्त होइ छै, किया नहि गेलियै हैं? कथी लोग के- देखऽ थू थू तोरा करतौ। थू थू ए, करते। कलादा कथी के ईंटा पत्थर अरे के हमरा छियै? एहन बेटा नहीं चाही। एहन हाँ, बेटा ओहन- नहि चाही। ओहन बहुत चाही। रहबै, उ हम बहुत- घरमे नहि ए, रहबै। ए, बेटा बहुत छै, चाही। हम जाइ छी। तोही हम नहि रहबै। तोही टा बहु वाला छौ, और पर बहु वाला छै। अरे हे, बेटा, बाटर बेटा, साहब, नहीं बोला। हे, सुनै माने बहुत बोलै छै। सुनै। शिक्षा के बाते न छै, अथी करे छै। बेटा माने के भी जाब। बहु ला के छै अलग। तोरे टा बहु छौ। केकर नाम कहै छै छै? ने? ए पार्टनर। है, ई पर के एकरे टा बहु छै। आ बहु के कारण एहन सुंदर बेटा के जे छै से भीख मांगे लए अरे किया नहि करतै? अपना के सुन्दर छै तऽ अहाँ रखने रहू ने। ए, चुप ने तू, हाँ? तू चुप। हमरा नहि अपना के एक घड़ी पर हेबै। उ भय राति एक जगह गदर छै। ओकर बात नहि रखतै, अपना के रखतै। की कए लेबै से नहि कहियो कनि। बेटा के जन्म दे, हे। हे, हे बेटा, काटि दियौ, काटि हाथ दियौ। लगा सकै छौ। काटि दियौ, काटि दियौ, काटि दियौ। हाथ लगा सकै छौ बच्चा के। जनमैत है तब ने बुझतियै कनिया, बहुत बोलै छी। जनमैत है तब बुझतियै। आनक बेटा के किया ने कहबै काटि देबै, काटि ले देबै। जा ने, ले जा ने, जा लिख दिया तो अपन। ले हे, ले जेबै, हम अपना दुआर पर ले जेबै। ले जेबै। ए, ले जेबै। जमीनो लिख 5 देबै। बीघा ले जेबै, लिख देबै। लेकिन हे, ले जेबै, लिख ले देबै। जाइ छियै, एगो बात कान खोल के सुनि लह। हाँ। जे मग पछा ने, वो कतऽ मुसरी गिरबे नहि करतऽ। लड़का जनमे बच्चा लिह, एहन सुन्दर बेटा जनमे के शराब देखा दए के जरा जरा हमसब। जनमे के देखा के छै? गीत के शराब से ई बेटा ज्ञान है, हे। सब हो। ये अनकर बेटा छियै ने, अगर एकरा मान लेबै अपन बेटा खबर के फेर के देतै। जाओ, ठीके जाओ, छै छोड़, कन्या, छोड़, जाओ, जनमे जाओ, ले। जाओ, मुसरी चल, नहि चल, गिरह। चल। हमरा सब समझेला रे, समझेला। बराबर छै, आन्हर छै, आन्हर छै। बुझि गेली ने दोस्ती कते छै? हाँ हाँ, ये अपना कन्या के दोस्ती काल के रे, बेटो के बिसरि गेलै। अरे अपना यार के एक घड़ी पर हेबै, उ दुनू जीव तऽ एके जगह रहै छै। भरि राति कन्फ्यूज के ओकरे बात सब चीज रखै छै। वएह जे जे करै छै से ई करै छै। देखी अखनी सोन सन के तक बेटा के की हाल केने छै। जकरा हैं? नहि छै बेटा, उ कते निर्लज छै, निर्लज। कते कभी चल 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 अपने बेटा, के अपने जमीन के पोस, अपने के अपने के रखबै। जमीन लिख देबै, चल। कहानी आब समाप्ति। हम तऽ कहलियै नहि घुरि के अयतै, ओ तऽ दोस्त लए कऽ चलि एलै, नहि तऽ आइ काटि देतियै रहए हम एहि कट्टा से। केने छै? एहि घर में काल जन्म लेलक ई। आब छोड़ू ने, आब केना चलि गेलै, आब जन्म नहि लेने टेंशन छलियै लिअ। हैं? नहि। आब अगर चलि एतै तऽ हम नहि रहब घर में, हम चलि जायब अपन नैहर। नहि, आब एबे माय नहि बाप के करतै। हमरा खूब ये। खूब प्रॉपर्टी ठीक यऽ, छै, ओतै हे, रहब जाउ, हम। आब आराम से आब खाउ। हम नहि रहब हम। खायब, हमहूँ जाइ छी। एहि घरमे अकछ भऽ गेलहुँ हम। जाइ छी हमहूँ, आब काम धन्धा देखबै। साला हमरा दिमाग खराब कए देलक, घुरि घुरि कऽ चलि आबै छै। आब ओहि बेटासँ बिन बेटेवला भला छै। जाउ, हम जाइ छी। प्रणाम। प्रणाम। हम कृष्णनंदन जी। हम राधिका, हम श्रोताबिन्दके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। अगर ई कॉमेडी नीक लगैत हुए तऽ अपने लाइक करबै, ललका बटनके दबेनाइ नहि भूलबै। आओर विशेष प्रणाम। ई कॉमेडी एहि आधारित पर बनल छलै कि माँ गंगा होइ छै आओर माँके चरणमे लोकके सारा जिन्दगीके सुख छै, आओर जे केओ व्यक्ति माँ जिनका घरमे नहि होइ छै ओ दर्द जानैए कि माँके दर्द की होइ छै। खुद नसीबवला ओ आदमी यऽ जकरा घरमे माँ यऽ। माँके दर्द ओ नहि बुझि सकैए जकरा घरमे माँ नहि। तऽ आउ, माँ गंगा होइ छै। बहुत सतेली माँ एहन हेबै कि अपना सतेली बेटाके साथ एना करैत हैब तऽ बेटा बड्ड भीड़सँ लोकके होइ छै, बड्ड कठिनसँ होइ छै, कते तपस्याके बाद बेटा होइ छै। तऽ जे सतेली माँ हैब, अपना एहि बेटाके साथ एना नहि करब। प्रणाम, नमस्कार। हम राजा राम जी। ई कमेंट अच्छा लगत तऽ एकर परिणाम अहाँके अगला डिस्कमे देखायब कि श्राप दऽ देलखिन कि जाउ बेटा अहाँके नहि हैत। प्रणाम।